मिथिलामे अवस्थित लोकसभा चुनावक परिचर्चा क्रममे आइ हमसभ मिथिलाक सांस्कृतिक राजधानी दरभंगा लोकसभा चुनावक गप करब। मिथिलाक दरभंगा जिला मिथिलाक सांस्कृतिक केन्द्र अछि। रामायण कालसँ राजा जनक एवं हिन्दू शासकक केन्द्र रहल अछि। दरभंगा छठम शताब्दीमे स्थापित दरभंगा राजक राजधानी छल। आब हमसभ ई गप करब कि दरभंगाके स्थिति की अछि। 1957मे पी एस सी के अब्दुल जलील जीत कऽ संसद भवनमे पहुँचलाह। 1972मे ललित नारायण मिश्र चुनाव जितलाह। 1991, 1996, 1998 आओर 2004 के लोकसभा चुनावमे आरजेडी प्रत्याशी अली अशरफ फातमीके जीत भेल। 1999, 2009, 2014 के लोकसभा चुनावमे एहिठामसँ कीर्ति झा आजाद जीत भेल। 6टा विधानसभा क्षेत्र स्थित अछि दरभंगामे, ओ अछि गौरा, बौराम, बेनीपुर, अलीपुर, दरभंगा ग्रामीण, दरभंगा, बहादुरपुर अछि। 2015 के विधानसभा चुनावमे 6टा विधानसभा सीटमे सँ 3 seat RJD, 2 seat JDU एवं 1 सीट बीजेपीके भेटल छल। अपने सबके जनतब हैत 2014 मे भेल लोकसभा चुनावमे एहिठामसँ बीजेपीके उम्मीदवार कीर्ति झा आजादके जीत भेल छल। ओ अपन निकटतम प्रतिद्वंदी अली अशरफ फातमी जे आरजेडीके दिससँ ठाढ़ छलाह तिनका हरौने छलाह। 2014 मे पूरा देश जकाँ एहिठाम सेहो मोदी लहर व्याप्त छल, ताहिमे अली अशरफ फातमीके हारि भेल छल। मुदा एहि बेर अली अशरफ फातमीके सेहो आरजेडी टिकट नहि देलक अछि आओर ई महागठबंधन दिससँ दरभंगा सीट आरजेडीके भेटल अछि आओर एहिठामसँ अब्दुल बारी सिद्दीकी ठाढ़ छथि। संगहि बीजेपी के सीट एनडीए के दिससँ भेटल अछि आओर जाहि सीट पर एहि बेर गोपालजी ठाकुर ठाढ़ छथि, एहि बेर कीर्ति झा आजादके एहिठामसँ टिकट नहि भेटल अछि, किएक तऽ हुनका पार्टी विरोधी गतिविधिके कारण निष्कासित कऽ देने छल, सङ्गे हुनका टिकट नहि भेटल छल, तऽ ओ कांग्रेसमे शामिल भऽ कऽ आब ओ धनबाद लोकसभा क्षेत्रसँ ठाढ़ छथि आओर ओहिठामसँ लड़ि रहल छथि। के जो सांस्कृतिक अगर क्षेत्रके बात करी तऽ पान, धान, मखान, माछके नामसँ प्रसिद्ध अछि। सङ्गहि ज्ञानके लेल एक उर्वर क्षेत्र अछि। एहिठामसँ बहुत रास लोकनि डॉक्टर बनला, इंजीनियर आओर I S कतेक बनला तकर तऽ गणना सेहो नहि कऽ सकै छी। एहिठामके चुनावी मुद्दा रहत आओर लोकसभ जे मुद्दापर पार्टीके वोट देथिन ओ अछि मिथिला संस्कृतिके संरक्षण, रोजगारक समस्या, मैथिली आओर मिथिलाक विकास, मिथिला डेवलपमेंट बोर्डक मांग, गृहस्थके समस्या आओर सङ्गहि मिथिलाके सांस्कृतिक राजधानी दरभंगाक विकास। ई जे छै से बहुत महत्वपूर्ण मुद्दा रहल। सङ्गे अब्दुल बारी सिद्दीकीके द्वारा देल गेल बयानसँ राष्ट्र प्रेमी लोकसभ हुनकासँ बहुत तामसमे छथिन, तैँ हुनका तामसके सेहो सामना करऽ पड़तनि। तऽ एहिठाम सत्ता विरोधीके लहरके सङ्ग सङ्ग क्षेत्रीय मुद्दा सेहो एहिठामके चुनावपर असरि डालत।